मरबाई के ने कनिया है घर में आ ने ई छौरा है, दुनू कतऽ उड़ि मारलक से ने समझ में बाबू अबै। बाबू बाबू। कथी भेलै? बाबू हे। हाँ, के कलकतिया वाली एलै? नहीं बाबू यौ। कथी भेलै? जल्दी जल्दी कलकतिया वाली के पैसा दऽ दियौ। हाँ। उस माझी के धमकी दै है खाली। हे रे, केहन बात करै छ? एक लड़ाक हमरो जरे भेलै अभी ते, कहै छलै जिंदे मारि देबै, पर ओकरा से के डरेतै आय? मतलब अहाँ लड़ि के एलियै ओकरा से? हाँ। गदैया गई भरि गांव के आदमी ला उ बजे ही सब अठीबा के ओकरा दुनू बाप बेटा के मारि देबै। हमरा सबके ओइसे डर नहि लगे, कोन डाइन जोगी नहि से हमरा सबके जिंदे मारि देतै आय? बाबू कुछो तऽ भेल नहि। तू ओनाहिते डराइत रह, ओते अहाँ बात टेंशन केना नहि नहि बुझै छियै। जा अपन काम करगा। गदैया गई कतऽ चलि गेलै एकरा? टेंशन ले ही माथ पर। रहरे छली लाबऽ के, चलो चल होय आ लाबि के माय के। ई तऽ अठीबा बौआ है। अठीबा ये अठीबा के माय के सोनी चली है। ये बौआ मरि गेलै। अठीबा बौआ, अठीबा बौआ ये हे, हमरा के बड़ डर होइए कि माय के केना मरि गेलियै। हे भगवान, ये ये झुमकी काकी, ये मनसा, ये लोक सब आउ ने, देखू ने कथी भऽ गेलै। भौजी आइ केना भऽ गेलै? भैया हो, ये आउ ने यदि माँ। कथी भेलै भौजी, कथी भेलै? देखियौ ने अथी। कथी भेलै आटी भैया हौ, कथी आब भेलै? एहि दुनिया में नहीं रहली। हे, एना केना बोलै छी अहाँ? माय के केना भऽ गेलै? ये कथी भऽ गेलै बाबू? कथी भऽ गेलै बाबू? देखियौ ने, लऽ चलू ने, कतौ कथी भऽ गेलै? कनिया, हम तोरा कहै छले ने तू ओकर पैसा दऽ दह, नहि देलह ने, देखलहुँ आसा के मारि देलक भेल ने। आब हमरा पता चलैया, उ बजल छलै हमरा लग कि नहि छोड़बै ओकरा। सब चीज एकरा वजह से भेलै। हम कहै छलियै अगतिया से ओकर पैसा दऽ दियौ तऽ नहि देलियै। आब देखलियै ना, ये हमरा घर वाला के जान लऽ लेलकै। हमरा नहि विश्वास होइया कि कलकतिया वाली है एकरा मारने। हाँ तऽ के मारने? हम मारने छियै। आइ अब तऽ मरि गेली मारऽ वाला ना। धन संपत्ति बचैलियै नहीं अहाँ, भने बढ़िया कैलियै। अब अहाँ धन संपत्ति पर राज करू, बेटा के तऽ मारि देली ना। अब हमहूँ नहीं रहबै ई घर में। कनिया, आब कते दिन एना रहब? जे होय के छलै से भऽ गेलै ने। आब देख, ओते टेंशन नहि ले, आब अपन काम काज में लागल ने। बाबू, आब हम कोन काम करी? केकरा ला काम करी? कोई भोगी वाला नहीं तऽ हम कथी करू? हमरा कुछो नहीं फुराय। ये कथी कहै छी आप कनिया के अहाँ आँय? अहाँ के बेटा ना अहाँ के वजह पर मरल ग, बुझली? आय सब टोल भैया कहै छल से कलकतिया वाली के पैसा दे दियौ, खुद तऽ हमहूँ कहने छली आ नहि देली। हे, हमर बेटा ओना नहि मरलै, बुझलियै ने? भगवान के मन छलै मारे के, मारि देलकै। दूर जाओ, अहाँ के दिमाग कोन रंग के हबे? उ कलकतिया वाली मारि देलकै तैयो अहाँ के नहीं समझ में आयल गो। उ नहि मारने है, भगवान के इच्छा छलै ओकरा लऽ जाय के, लऽ गेलै। उ नहि मारने है, अहाँ मारने छियै। तू सब झूठे के दिमाग नहि चलावा घर में, बुझला ने? दूर जाओ, अहाँ संग के पागल आदमी के समझेबो के करतै? हाँ, अहाँ बड नीक छियै, कैले आबै छी समझाबै ला? रहू ने अपना घर में। कला ने रहबे, बड़ चिकन छियै तो अहाँ के समझाबो ना नहीं आबै भी। नीक बात कहियो तऽ बाबू दिक लगैया यहाँ के। देख, धन संपत्ति लऽ के कथी करबै? कथी करबै? जब तक जिंदा रहबै तब तक धन संपत्ति के रखने रहबै। बड नीक काम करै छी। ये सब के चक्कर में हमरा घर वाला के मारि देलियै ना, हमर जिंदगी तऽ नरक भऽ गेलै। हम कतौ कनी रहि गेलियै आब। हक ना। कथी कहै छियै? बेटा के काम क्रिया खत्म भऽ गेल? भेलै नहि भेलै, अहाँके ओहिसँ कोन मतलब? मतलब है ना, जमीन बेचलियै या कि नहि? जमीन बेचियै कैले? हमर ढौआ देवाला। कोन ढौआ अहाँके? देखू, हमरा संगे बेसी खेल खेला नहि करू। हमरो साथ अहूँ नहि खेल खेलू, बुझलियै ने? अहाँके बेटा ओहिना बात नहि बुझलकै। देखलियै अपटी खेत में प्राण गेलै। हाँ। ओकरा हम मारलियै या। अहाँ मारलियै? हाँ। अहाँके यदि जिंदा रहके हैत हमर ढौआ सधा दू, नहि तऽ बुझि लेब। कथी बुझि लेबै? कथी बुझि लेब? हमरा मारबै? बेटे दऽ कऽ अहूँ चलि जाय। मारि के तऽ खा दू, अते हिम्मत ये तऽ मारि दू। मारि के देखा दू बुझै तब अहाँ के पास पावर या। ढौआ लेवा काल में एते गर्मी नहीं रे। अहाँ के ढौआ हम नहीं जानै छी से। ठीक है जाओ। हाँ, हे। जाइ छी। लेकिन कुछ हो तो हम ओकर भागीदार नहीं। पैसे बुरलै ना लेकिन खानदान के खानदान बुरा देबी। भौजी ए भौजी इधर आओ ना। ए हाँ हाँ। हाँ कहले परसों हमर फ्लाइट है, भैया के लाए कुछ देबै। हाँ दिया के तो छले विदेश जाइ छी ना। हाँ ये अखन अठेबो जैती ना बेचारा विदेश जाए के चक्कर में दुनिया से चलि गेलै। हमरा पता है कलकतिया वाली मारि देलकी ओकरा से पैसा लेलकी तो बेचारा। अहाँ के जब पता है कि वो डाइन है तो अहाँ केला ओकरा साइड घाट नहीं छी लागल। अब कथी करू बौआ जान के डर ही ना घर वाला विदेश घर में ननद हब ताहि दुआरे वएह सबके डरे मिल कर रहै छी की करू। अच्छा कथी करबी हम मिल के रहब हम जाइ छी तऽ हम खजुरिया बना के भेज देब। होते भेज देब। ठीक बाबू गई माई गई माई अब बाबू हमर बुढ़वा मर गेलै गई दया गई ये लोग सब ये आओ ना ये जल्दी आई। कथी भेलै भौजी, कथी भेलै? ये हमर बुढ़वा मर गेलै घर में, बाबू। बाबू गई दया गई गई दया गई ये का किए ये का किए कथी भेला फिर दिया गई ये का किए हमर बाप के जान गेलो बाबा रे पटिया ना दे दे का तू लाउ ना बाबू बिछाने ने काका हो ये रखना दे गई हे एगो बात कहू बहुते भ गेलै बुझलियै अठीबा के मार देलकै त कुछो नै कोई न कथु कहलकै ओकरा हगनो के केना के मार देलकै। अहाँ सब कोई चुप रहबै न त ओहने करते रहते तऽ चलू ना ओकरा घरे। ठीक है बात कहै छी काकी तू हम नहीं छोड़बै ओकरा। चलू ओकरा घर चलू। उठा ना कनिया चला ना तू कथी करै छ आया ताई रहू चुप हम छोड़बै नहीं बुढ़िया के हमर बुढ़वा कोते नहीं चुप रहै छै के मतलब कथी गे काकी पकड़े कथी भेल? आये काकी हमर बुढ़वा कोन गलती कइने छली से मार देलियै के नहीं जानै है जम्मे जानै है ढौआ लऽ कऽ ढौआ बुरेने छेला मारी के चलता हमरा मारती ना हमरा घर वाला के कोन गलती चलैया। तऽ अहाँके मने कथी ढौआ छोड़ि देबै? आय के पैसा लिए के चलते मन खराब कर देती कुछ कह देती नहीं मारे के जान लिए के जरूरी कैला? छलैया। ढौआ लऽ लेलक हम कहै छी, हम नहीं जानै छी। बड गलती अहाँ करै छी काकी। कथी इज्जत करै छी के मतलब ई नहीं है सबके जाने अहाँ लऽ लेबै। बेसी नहीं बाजा हमरे गलती है। हाँ। आय ढौआ लेवा काल में लऽ लेलकै या मारि देलै तऽ हमरा कहै छै ओ जे लै है से दै है कैला नहीं। गई मैं गई यहाँ के कोई ने कुछ करता मोने बढ़ल जाय है आय। आ तोरा तऽ कहनी रहो कि पैसा दऽ देब के नहीं कल भागला काका तोरा नहीं हगनो मुँह लगैला ओकर बेटो मुँह लगैला। त अहाँ के जाने के मार देब ओकरा सबके आय। हमरा कला जिंदा छोड़ लिया बनी मत तो हमरा मार दियो ना। अहाँ के जिंदा छोड़ लिया तऽ जमीन बेचू आ ढौआ ला हमरा नहीं बेसी कहू बुझलियै। हमरा जिया के यो करती सहारा नहीं छोड़ लिया यहाँ। केना छोड़ब केना छोड़ब जकर ढौआ बुरा देबै तऽ से छोड़ि दे। हे काकी हमरा जमे बात बुझल है। हाँ अहाँ के पैसे जे नहीं देलकै तऽ अहाँ ओहिके थाना में जाके कंप्लेन करतियै समाज के बैठैती कि आब मारि देलियै तऽ निमन भेल। बौआ पहिले बहुते समझेलियै कहलियै ओ गछतै तब ने लऽ कऽ कहै हम नहि जानै छी। तऽ अहाँ एकरा दुनू कोइ के जे मारि देलियै तऽ अहाँके पैसा मिल गेल। आब कथी करब छाती मुक्का बजर करब। छाती मुक्का बजर करब से नहि आब अहूँके थाना जाय पड़तै। कैला ओ गलती नहीं केने है। ओहो गलती करलकै लेकिन अहाँ ओकरा से बड़का गलती करलियै मारि के। अहूँ सब गलती करने छियै जब पैसा लेने छलियै तऽ पैसा दिअ पड़लै ने। कोई आदमी दू पाइ लगबै है कमाई के चलते जे हाँ सर समाज में लोक अथी भला करै है आ ई सब लऽ लै है ढौआ 17 दिन गोड़ खिया गेला नहीं दैया ढौआ। हमरो कथी करू बिख पर हमहूँ ई काम गलती कऽ देलियै। हमर सब अपन घर खेत पथार सब लऽ लेथिन मारे के कोन जरूरी छलैया। काकी अते दिन से हम सब एहि लागी चुप छलियै कि कानून में ये डाइन जोगिन के लागू नहीं करी बुझलियै। आ कते बेर अहाँ स्वीकार लेने छी कि हाँ हम छी हम गलती कयने छी हम मारने छी तब अहाँके कोई नहीं बचाबि सकी। अहाँके ई सजाय मिलबे करतै। हम पुलिस के फोन करै छी अबै छियै जे करतै से आब वएह करतै। हाँ आ जाउ अहाँ सब पहिले अंतिम संस्कार के अथी तैयारी करू। ओकरा लेके पठा दिअ से कहि दै छी। बौआ, हम बीख में आबि के एना केलिए, हम जानि कऽ नहि केलिए। 17 दिना गेलिए, ओते ढौआ भऽ गेलै आ तब हमर बुढ़बै छलैया। बिख में आब जे होतै मन सह कऽ देबै। अच्छा ठीक है, जे करते पुलिस से हम ओतऽ जाकऽ बोलबै। आँय, ओही चलते लोक समाज में लगानी बजानी छोड़ि देलकै। अखनी भीख मांगे है तैयो ने कोई ढौआ दै है, वही चलते ना जे लोक के ढौआ लऽ लै है, देवाना में बजर गिरे है। हम थाना में बोलबै, मारि देतै, मरि जेबै।